हाँ जाने मन। कते प्यार करै छी हमरा से? ये प्यार के बात करै छै गे जान परान, ये तू ही हमर दुनिया छे, तोरा सिवा ने हमरा कुछ देखाई दे हबा ने कुछ सुनाई दे हबा, बस तू ही तू छे। कह आइ चलि एलै भेट ना। दूर की कहियो, तोरा लय अबै छियौ नै हाँ तऽ हमर मूड बनि जाइ, मगर हम अपना घरे जे जाइ छियौ तऽ मूड खराब भऽ जाइ हो। कैला? हमर बाप मताई खाली लड़ते रहतौ। आठी है हमरा केहनो के भगा के ल चल। गई तू टेंशन के ले छे गे, तोरा ना उड़ा के ल जबो तोरा बाप मतार के सामने में, और तोहर बाप मतार देखते रह जतो जे कहि लिखी आई गे। एहन कहूं बाप भेलिया, एक तो एक बिता के तोहर बाप हो, कभी तो लाते तर में जूते तर में चपा जतो आ रही पीक से भरल। देखी आठी, हाँ। हमरा बाबू के बारे में बुराई नहीं करही। कैला? क्यों नहीं तो हमर बाबू ही ना आ तोहर होबे वाला ससुर। आठी है। ससुर कही छै ना तो बुझाई कविता दुल्हा बन जाओ। चल चल बे घुमा। आठी हाँ तू हमरा कहै छली आई मेला ला जेबो। अहिरे बाप। चल ना राम हिलोरा पहिला दे। गे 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 दुनू आदमी जे राम हिलोरा में बैठबी ही। हाँ आ एना एना जे घूमते रही है बुझले, तभी तो दिल के धड़कन कहां तेज रही है। देखिए आंटी। हमर धड़कन तेज तोहर धड़कन तेज, बुझी विस्फोट भ जतई। है हाँ प्यार मोहब्बत वाला बात बतियो ना, या नहीं अइलो बतिया। ये प्यारे मोहब्बत वाला बीच में रहना नहीं देख छी। बीच में रहिए आय आ ठीक है बीचे में रह छी। बोल त कत से शुरुआत करबे? अपना दुनू कोई कहिया बियाह करबै? बियाह के बड़ ताबे हमरा बाबू माई के पता चले। हाँ ओइसे ही आगा भाग चल। ए अपना साथी सब के कहने छे ए सार मोटरसाइकिल रेडी करबे, हुर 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 तोरा बैठाबो आ सोचे हुई कोई देखल के कि नहीं? आय, कोई नहीं देखल के। केना चलल गे? हाय रे साथ तू हमर बेटी के साथ एहन कथी कर छी रे? नहीं, नहीं, हाँ, हाँ, हम एकरा साथे कथी ई भेट गेलिए हमरा। तोरा भेट गेलै हम नहीं देखली। आय आय बोल कथी कर छली? बाबू हो। हाँ बकरी चराबै आयल छलियै। हट चुप गए, घर में त एकोटा बकरिए नहीं आबै छी बकरी चरबै ले। कहीं ना लप्पू ठंडा करै छलियै गा। हे, बाप भ के एहन बात बैसे शरम। बाबू छोड़ दो ना। देख कान खोल के सुन ले, अगर जे हमरा बेटी जरे दोबारा जे भेटली ना त सार तोरा चरसा नापि देबो। चरसा नहीं ना भर, हमरा दू आदमी के हाँ। नया नया प्यार है, मात्र 2 साल से प्यार करी छु। बोल कते दिन से तू दुनू के भेटे छी? कहलियो ना 2 साल से। 2 साल से? हो बाहु बाहु 2 साल से मात्रे भेटे है, एकरा दुनू के छुट्टा पतर जल्दीए भ जेतै। ए माय गए। सार के पार मंडल फोड़ देबो। कबर मंडल नहीं फोड़ा। सुन बाप के इकलौता बेटा छी हम। हाँ ताबू होने रहबे। नहीं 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 किसी तेहन बात नहीं कहा। अगर जे हमरा बेटी जरे भेटला हाँ। त सार तोरा पीछे पीछे फाड़ देबो। मतलब पीछे पीछे? हाँ। आयो, नहीं नहीं हमरा फाटा के नहीं हवा, अब तो बियाह करे के हवा, बाप बनबे के बने के हवा, 2-4 गो धिया पुता खेला हवा के हवा, की मनसा? ओकरा से कथी पूछै छी? जा बियाह ओकरे से करबे न। ए तोरा पर कोन भरोसा? हाँ। आ कहूं जे बाद में जे हमर बेटी जरे फेनो भेटबी तब? से तो गारंटी दे के नहीं लेब हम। हाँ तो हमरा पास एगो आइडिया है। कथी? तू हमरा माथा पर धके क्रिया खो हाँ। कि आइ दिन के बाद तोरा बेटी से कहियो नहीं भेटबै। तोहर क्रिया खइयो? हाँ हमर क्रिया। डार्लिंग नहीं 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 लव जी कहा जाए सब दिन कहने जी बेबी। ए कथी क्रिया क्रिया खाइ छी। ठीक है ठीक हम क्रिया खबो। हाँ अपन प्यार प्यार के बिसरि जबै। हाँ त दाव पर लगा के क्रिया खाइ छियो। हाँ काका हाँ बउआ। हम तोहर शपथ खाइ छियो। हाँ चाहे आंधी आवे हाँ या तूफान आवे, हाँ चाहे तू केला नहीं मर जाए, हाँ अपना डार्लिंग से डार्लिंग नहीं का, डार्लिंग ने कहा हमर बेटी के अपना जाने मन से फेरो कहीं ना मनसा अपना मनसा लवर से हम अपन जोरीदार मनसा शायद दिन के बाद कहियो नहीं भेटबै। हाँ, सही बात। चल जो निकल। आयु बाबू। हाँ अब तोरा पर कौन विश्वास, तू कोनो केकरो कह देबहो तब? सही बात कहली के बउआ। हाँ सही बात, सही बात। एकटा बात कहत, तोहर जे बदनामी होतो तै डर से तू क्रिया खिया देला, आ तोरा पर कौन गारंटी जे तू दोसर के आदमी के नहीं कहबो कि हमरा बेटी मनसा जोरे अठीवा के चक्कर छलिय, प्यार छलिय, लपू झंडा छलिय, रिलेशन छलिय, नहीं कहबो तो कि कौन गारंटी? सही बात कहली बउआ रे। हम तो दुकान और पर जाइते रहे छियै। हाँ। आ कहू जे ओतऽ जे हमर मुंह खुलि गेलै तब की करबै? हाँ। हम कथी करियै? एना कर। आय। देखो हम तोरा लगा क्रिया खेलियो। हाँ अब तू मनसा लगा क्रिया खा कि बात तू केकरो नहीं कहबो। सही बात कहला बउआ। आय? गई आय बैठना। बाबू पानियो पड़ऽ लगलै। मनसा तोरा लगा के क्रिया खाइ छियौ। हाँ। बउआ चाहे आंधी चलि आबै, चाहे तूफान चलि आबै, हाँ चाहे हम कैला ने मरि जाय, हाँ। ई बात कतौ ने हम कहबो। ठीक है। ए जा ए नकला हर गेली यहाँ सब हे पानी झिसिया ही मात्र दहा थोड़बे नहीं जाए। आ अहाँ सबके साथ साथ हमहू सब छी ना। बैठ जाओ बैठ जाओ सब आदमी बैठ जाओ, ई पानी पड़े वाला ना है, वही ना भाग जाते। हे हमरा बियाह में अहाँ सब गीत नहीं गबै कहू तो वही ना दी भगे छी। बैठ जाओ बैठ जाओ। ओ भैया हेलो आप लोग बैठ जाइए, पानी नहीं होने वाला है, बैठ जाइए। तोरो सबके बाराती जाए पर तो अपना जगह पर बाराती जाए पर तो हेलो सब बढ़ जाए। अपना अपना जगह पर शांति बना रखे, पानी नहीं होगा। हेलो इंद्र मेला का जितना भी कमेटी है कृपया हर जगह घूमें और शांति बनाए रखें, पानी नहीं होगा। जाने मान हेलो पानी नहीं होने वाला है, 10 मिनट के लिए मात्र हल्का फुल्का पानी पड़ेगा। अपना जगह बना